छल की? हाँ दीदी। हे ये नहीं आओ ना। ओ अभी छिलू। कथी भेल? बुढ़वा बुढ़िया के खाना खिया देलिए? ये दीदी, बुढ़वा बुढ़िया के कथी खाना खियै? उ सब घरे हेबे न करैया। हम खाना पका के अभी आबी लगल तो अहाँ बुला देली हमरा। कत गेल ही ई सब? कि जाने गेली कत गेली। बैठू। बाप रे, खाना पीना खा लीते से नहीं होते, हमरो सबके भूख लगैया ना। से कहियौ न। टाइम पर खतै नहीं आ बाद में चिचियाइत रहतै। और सठो बौआइते रहै छै, एने से न ओने से बौआइते रहै छै। तहन कोनो सोचै छी कि घरू के आदमी होते ओकर पैरा तके। बूढ़ो पुरान में चैन से नहीं बैठे ही कतौ। और सठो ओकरे करत घरे लागत सब बैठल। हाँ। कथी भेल? कहाँ गेल अहाँ? गेल छलै कनि घूमऽ। अये माय, कत हब अहाँ के? मम्मी सब जनकपुर गेल छलै घूमऽ। देखियौ, यहाँ हम सब परेशान भेल छी ओकरा खियाबे लागी आ उ सब गेली टंडेली करे। आ ओहो ओहने थोड़े ने गेल होते, हाथ में हाथ जोड़ के गेल होते, कहीं एगो में से एगो नहीं हेरा जाए। है, एहन बात नहीं बाजू भौजी मम्मी के बारे में। बड़ैया आन लोग यहाँ के, एहन बात नहीं बाजू। तो मम्मी के बारे में कभी तो अहाँ नहीं लगता है। अभी बेटा पुतोह के टाइम है करे के, तो वो बुढ़िया बुढ़वा देखा रहल है। हमर सबके बाप मतारी रहे। आब दे बुढ़ा बुढ़िया के तब कहै छियै। जाओ जाओ, जे कहे के बात से कहैत रहब, सब तो एके रंग के छी। हाथ में हाथ मिला के चलत रहतो, भर गांव में इतने एकरे चर्चा है। ओ कनिए एगो बुढ़बे बुढ़िया है। हाँ, ये निहाय टोला परोछा में केकरो बुढ़िया बुढ़वा। तो छोड़ दीदी, जैसे के टेंशन न लू, आबे दी तब ओकन के कहै छी। अबे जाओ राम अहाँ। राम करे के चाही तो यस मारे। उ सुनो न, खाय ला धऽ दू। पहिने बुढ़िया बुढ़वा के आवे दियो ना, नहीं तो जूठा खाना नहीं खाते, गर्दन से नहीं घोटाई तो ही ओकरा। तो उ अथी न बेरिया खुनी साँझ खुनी लेते त भूखले रहब सब गोरा नाटक। कथी करबै? घर में कलेश करबै? कथी कहब? ओनो तो कलेश होइत रहैया। बड़ चिकन लगले जानकी मंदिर घूमऽ में। अतबो रौदा है तैयो ने आदमी सुन ओहिमे कम रहै है। कह दै छी बुढ़ा, हमरा सब दिन लऽ जाय पड़तै घूमबऽ लागी। ये के तोरा जानकी मंदिर कथी, तोरा तो हम काशी, बनारस, कलकत्ता, मुंबई सबतर घूमब, तू टेंशन केला लै छै? ई नहि तऽ अभियो हमे अहाँके दम होबा। आ दम छोड़ न, ओना हमरा कहिया से है। चलू चलू, रौदा लगी। रौदा तो लगते है। गंगो सागर घूम लिअ, बड़ चिकन जे लगी। गंगा सागर का तोरा तो हम गंगा स्नान में नहब, तू टेंशन केला लै छै? कते रौदा है। हाँ। अहाँ बाप कतऽ चला चलि गेल? कतऽ चलो चलि गेल? हाँ। गेल छलै गनी जानकी मंदिर दर्शन कर। तो सब आदमी घुमा गा आ हमरा मारे घर में भौजी बात कहै छल दुनू मिलकर। बात कहलकू? हाँ। केला बात कहलकू? तोरे सब लागी सब लोग खा ला नेबे जही तो चला घुमा लागी। नहीं नहीं, ओकरा सबके बाप के जिम्मेदारी है से तोरा बात कहतक हैं? कि जाने गेल नगद जाके हमरा बात कहै छल। घर हमर है कि ओकर? अभियो हम दुनू प्राणी जिंदा छियै, अभियो मन होतै तऽ घर से निकलवा देबै ओकरा हम। सब था जमीन अभी हमरे सबके नाम पर हब। तऽ एकटा बात कहा, तो सब बूढ़ पुरान भेला, घर में रहबा कि घुमा जेबा? नहीं नहीं, घूमे फिरे नहीं जाओ हम सब हैं? जा तो तोरा छौ जनकपुर तऽ भाभी सब नहीं जेतै घुमा? भौजी सब भैया सबके घुमा के होता दिन, तो सब नहीं घुमा, आदमी सब हंसतो। गे हाँ गे, तोरा कहला से हम सब घूमे नहीं छी कहा न। सबसे जुआनी कमा कमा के एते अरैज देलियो आ बूढ़ो में नहीं घूमू कोनो धाम। गे छौरी, ओते बाज नहि, ओते तऽ बाजऽ के हौ ना तऽ चलि जो अपन ससुरा आ ओतऽ तू अपन सास ससुर के कैद रखिह, पिंजरा में बंद कऽ के रखिह। ओते नहीं घूम बुझली, आदमी सब बड़ अथी करतो, भौजी सब सबके अथी कऽ के रही है। हम दुनू प्राणी घूमबे करबै, आइ दुश्मन सुन के करेजा जरतै। तो एक बेर ओते नहीं घूम बुझली, घूम टाइम टेबुल से घूम ना, कनी भैयो भौजी सबके दही घुमा लागी। चुप तू छोरी, जो घूम जो, खाना पका के जो। हाँ ले, तोरा निक बात कर दो, ओने लगे भर दे। देखी छी यो छौरी मारे बढ़ चढ़ के बजी है। बहस गेलही। एकरा बुझाइ ससुरा पठाबऽ पड़तै। कतऽ गेलही मौगी? सुन देखबै छी आइ, हम घरे नहि रहै छी तऽ ई सुन बजैत रहै है। कतऽ छै गे मौगी? कथी भेल माय, कैला बोलै छी आ कतऽ गेल रहली अहाँ? आइ गे, हम घरे नहि रहै छी तऽ तू सुन इहे बजैत रहै छी। कथी बाज देली हमसब? हमर बेटी एतऽ बैठ के कहै छलै से तू सुन जाइ छै घूमऽ लागी। गेदैया हम सब कभी कहलिए ना। अखन का हम दुनू का घूम ही चल गेल त कोन पहाड़ टूट गेल से तू सुन बजै छी घर में बैठ के। पहाड़ केना न टूटि गेलै? अहाँ एते बेर ले अबै छी, अहाँके कारण हम सब भूखले छी तऽ पहाड़ न टूटि गेलै। आ कहै छी तऽ बड़ा अहाँ सबके आन लगियो। नहि नहि, भूखले छा तऽ खाय नहि होइए। तोरा सबके मुँह बान्हि के चलि गेल छलियौ हमसब। तऽ हम सब खा लै छी, एक रत्ती खा लू तऽ अहाँ सबके अन्न नहि उतरैत रहैए गर्दन में से। नहि नहि, हम जनै छी से घर में बैठल बैठल खा लेलक आ तब कहलक बासिए मुँहे छी। हमरा ई सब सिखबऽ आयलक। देखली भेलै, कही तऽ खा लू। हिनका कनिको सोच विचार रहते हमरा सबके लागी तऽ एना थोड़े ने करती अपने। नहि नहि, हम कथी करै छी? आँय, कथी करै छी? हम पहाड़ तोड़ि देलियै? एनी घर के आदमी के भूखले छोड़ दै छथिन आ अपने चलि जाइ छथिन घूमे ला। तोरा सबके कहै छौ जाले हम नहि खायब ताले भूखले रहिया। कोनो दिन हम 4-5 दिन ला चलि जायब कतहु तऽ तू सब नहि खैया, 4-5 दिन बासिए मुँहे रहिया। माइए कहै छथिन हमरा से पहिने नहि खइए, हमरा सबके अन्न नहि उतरैया मुँह से। माय तोरा बड़ कहियो नहि। आ माइये के नाम फंसा देलखिन। फंसावे के कोन बात है, जे अहाँ कहै छी से कही। मुंह लगवा में लाज शरम होबे न करे बुढ़वा जोरे मुंह लगबी। कहला हम मुंह लगब। घर से बाहर तक ल जाए होटले होटले खाई टाइम में नहीं, एकरा माय कही से पहिने नहीं खाए आ घर कहे न माय कही पहिने नहीं खैया। जेना हिनका सबके लागी तऽ आइने नहि दै छियै तेने बोली छथिन। जते आनि दै छ से खाइ छी ने। चुप चुप भऽ गेलै। कथी खाना बनेल ह? कथी बनेली है? दियौ खाइ ला। आन दै छी बैठू। केना आँच के बोनी है? आन दै छी माय बैठू। जाथ ना गोर हाथ धोलू ना। अहाँ के अलग से कहऽ पड़त? जाइ छी ना गोर हाथ धोलू ना अहाँ सब। गोर हाथ कान धोइ छी। देखला ही कहै छलियौ ने नहीं कही कुछो। कथी कहू दीदी? ऊपर अपने सबके बेइज्जती कर देलकू ऊपर से। उनटे गलती कर छ, उनटे अपने के झपेट ले छे, मरियो न जाए है। गे ई मरतौ कौआ के जीव पीस के पीने हम, अते जल्दी नहीं मरतौ। हाँ अपनी के मार के मरती हूँ। हाँ अपन सबके अर्थी उठते ना तब ही मरतै। जाओ जाओ दे दीगो, नहीं तो कहती मरबो मरबो न करता, कहती भूखे हमरा मार देलक। हाँ देख छी भैया आबे छै, भैया के हम कह। की बात भेलो? कथी भेलो? तो कतऽ गेल छलह? काम में गेल छलियै, काम नहीं करू तो काम कर। हमारे भौजी अथी पापा से मारे लड़े छलह। कैला? कि जाना गेल कथी गेल माय चल गेल केने जनकपुर घुमाना तै लागी आ नगद धऽ के हमरा बात कहै छलह। उजागर गेल की बाप माय के? देखो ना कते बुझा कन तो हो तो कते झगड़े छलो से तब हम ओसे चल एले हमारे बात कह लगा तो फेर मम्मी सब चाहते आई मुंह थुरि दै छियै, मुंह थुरि दै छियै। हाँ हां चलो कथी कहै छौ? कनिया पानी दैया। आगे तोरा बाप के जिम्मेदारी हो, तू हमरा बाप मताई के बात कह वाला बेइज्जत कर वाला आय की मान हो? चर्बी बढ़ गेल मोगी, चर्बी बढ़ गेल, चर्बी बढ़ गेल। की बुझै छी तू? तू तू बुझै छी की कैला पीटै छी? कथी भेलै? कथी भेलै? नहीं नहीं, एकरा एते हिम्मत है तोरा सबके बात कहतो? आय हमरा सबके कहाँ बात कहलक? के कहल बात कहल किया? के कहल के बात कहल के हम नहीं जानै छियै। मुंह थुरि देबै, मुंह थुरि देखी देबै। देखी केना मारिए। सोझे मुंह थुरि देबै हम। के कहल को पहिने? के कहलकै या रंजीता? आगे छोरी कत हमरा बात कहल के गे? तू बता नहिरा में ना कहतो तो ससुरा में तू केना करतो अभी तू? ए घर के पूरा कलह के जड़ इहे है, हमन के जीना मुश्किल कर के रख देले हबा। तोरा सबके बात नहीं कहलको? नहीं नहीं कहल तू के। कहल के हमरा सुन के। नहीं नहीं आगे तू झूठ फूस के जे झगड़ा लगबै छै से तो ओहि घर में इहे करै छै, इहे करै छै। आँय, भागे से, भागे से। आ तोरो गल तू बिन पूछला तू केना तू ओकरा मार देलिया? तोरा सबके बात करतो तो हम छोड़ देबै, सुचना तोड़ देबै। तो अभी बोले बात नहीं ना कहल के पीट देली हां अपने मने। ओ हे गलती भऽ गेलै हमरा से, धोखा भऽ गेल हमरा, पीत रहि गेल बुझलियै। दूध तोड़ के जाओ जाओ जाओ। रोजी घर में मार से घामे पसीने नहा गेलै, जाओ। चलो चलो। तब बुढ़ी छोरी कत झगड़ लगौनी है।